हम तऽ नैहरामे चरबै छी बकरिया बकरिया। हम तऽ खा खा के भऽ गेलहुँ ढकरिया, हम तऽ खा खा के भऽ गेलहुँ ढकरिया। हम तऽ नैहरामे चरबै छी बकरिया बकरिया। हम तऽ खा खा के भऽ गेलहुँ ढकरिया, हम तऽ खा खा के भऽ गेलहुँ ढकरिया। सासुरमे छलहुँ तऽ टाइम टेबुल खाइ नहि छलहुँ आ ताहिके कारण हमर ओजन घटि गेल छल आ लिक लिक पातर भऽ गेल छलहुँ। आ जहियासँ नहिरा अयलहुँ तहियासँ तऽ कोटावला चाउर जे खाइ छी देह फेक देलक हन, देह फेक देलक आ मोटा गेलहुँ आब। आ ओजन करबेने छलियै एहिबेर तऽ 35 किलो भेलहुँ, 35 किलो। हमरा तऽ शौखे लागल छल से 35 किलोके कहिया हैत, आ नैहरामे आबिते मात्र 35 किलो भऽ गेलहुँ। आब तऽ मोनो नहि होइत रहै एखन कि सासुर जाउ, मोनो नहि होइत रहै। चर ने, नहि चरबही तऽ फेर हमरा भौजाइ गारि देत। चर देखी, तोरे पेट भरे दुआरे हम लऽ कऽ आबै छियौ साँझ भिनसर, आ तू नहिए चरबी, पेट नहि भरबे तब तऽ हमरा गारि बात सुनेबे नैहरामे। रुचि भाय। हाँ। अहाँ तऽ ठीक केलहुँ हमरा। हाँ। हमरा तऽ हमरा पैरे जाय पड़ि जेतै। नहि हो भैया, से बात नहीं छै, तोहर तऽ दुख देख के हम तोरा चढ़ा लेलियो। आइ हो। हाँ। भौजाइ से देखै छियो। हाँ। तोहर जे सायर आ सरोजनी जे ह से देखै छियो बकरी चरबाबे ह तोरा कन्या से। बकरी चरबेबै छै? हाँ हो भैया, हम आदमी सब से हमरा कहे गेलै, हम तऽ सुन के तोरा कहलियो हन। ओकरा तऽ बहिज के हम गैर फाड़ि देबै हम। बाप रे बाप। सारो के आ सजोदिनो के। ई सब बात नीक नहीं भेलै भैया, बुझलो ह? केना ने नीक? नैहर, नैहर, नैहर में छोड़ला ठीक नहीं होय है भौजाई। से तऽ हमहूँ बा पछताइ छी हो। हाँ। छोड़ला से। यह बात है, बुझलो भैया? लऽ के चलि आबऽ भौजी के। जा जा भैया। हाँ। हो भौजी तऽ देखै छियौ बकरी चरबे हो। रो बा। हाँ हो। रुक जा, उतर दे हमरा कनी। जा, यहाँ बकरी देखना कहलियो ना तोरा बात, हम झूठ कहलियो तोरा? चला। अरे ए, बकरी चरब ला लिहे तोरा। गेदाय गेदाय। आँय? यौ अहाँ चलि एलियै यौ। चलि नहि अयबै। आँय यौ, अहाँके हम बहुते याद करै छलहुँ यौ। कथी याद कर? इएह बकरी चरबा के। एको बेर फोनो करै छलहुँ। बकरी तऽ छोड़ू ना अहाँ। सारा सहयोग इएह करबाक छौ। आँय? की कहै छी? की कहै छी? एतऽ हमरा तऽ जाइ छी तऽ कहै छी हमरा आब कामे नहि करबाबैया। मन दिल नहि ऐसी मे लागैत। बैसल रहै छी, ई करै छी। मन दिल नहि लागै छलै घर पर बैसल बैसल, ताहि दुआरे भाय आ ई भौजाइ तऽ आओर कहलकै- खराब भेलै ई चीज। कहियो कोनो खराब नहि भेलै। खराब नहि भेलै। अइयो कनी काल हम चल, भगा, भगा, भगा। भैया सेहो ने ओ दिन देखलियै खेत में जाके घास काटे छला, घास। अरे बाप रे बाप। हाँ। घासो काटै छी? यौ तऽ के एहन आदमी हेतै से नैहरा में घास नहि काटतै, बकरी नहि चरेतै? बैस के के एहन आदमी? खाइ छै, बैस के। बैस के तब खाइत ने खाइत- नाम होइ छै कनी। बैस के खाइत खाइत तऽ धकरी बनि गेल। कतऽ बनि गेल? आब की अहाँ धकरी बनि गेल? गाल ताल तुबै के चोकैत गेलू। गाल के छोड़ू ना, गाल ताल। गाल सब। अहाँ रहबै तऽ हमरा फुलाइए देबै गाल के। ये भौजी हाँ, ये झूठा किया कहै केहन छी? छियै ये? आँय, नैहरा में आके अहाँ बकरी चरबै छियै, घास काटै छियै? यौ। आँय, हमरा लोक सब कहै जाइ छै ठीक ठीक कते बात लोक छै सब ई? हमरा दुख से हैं? यौ बौआ दियोर, यौ केहन बात करै छी? आँय, आँय यौ, अपनो गाँवमे रहै छियै तऽ चूल्हा पर टोकना चढ़ेबे करै छियै, आ नैहरामे बकरिए चरा लेलियै तऽ कोन बड़का बात कुमार भऽ गेल? कुमार छलियै तऽ अलग बात छलै, आ ओहि दिन जे देखली ओ चुनचुनिया संगे अहाँ जे गोबर बिछे गेल छलियै, अरे सेहो बात बाप। तऽ कहबे नहि केलियै भैया के, सेहो बात कहि दू। सब चीज कहबै तऽ कथी लए बाजै छियै? आँय, हमरा घरवला के अहाँ और रिश्ता चाहबै छियै? बात नहि है भौजी, हमरा खराब लगे है ने। काटि देबो हम तोरा, कह। चलू ना। तोरा कोतबै के गंदो उठाबै ला तू सेहो तू कऽ लेबही। रास्ता सेहो तेरा कऽ लेबही। नहि बाजू ना। केना नहि बाजू? घरे चलू, घरे चलू, घरे पर। आब लाज लागै छौ, लाज? अरे लाज आँय? लगतै नहि? आँय, की कहतै? की कहतै? की कहतै? फुचकी के घर वाला कते बात कहि देलकै। आँय, ताहि के चलते हमरा हानि होइ है। हानि के और हम तोरा हानि करबा। चल तोरा हानि चलू करबा। घरे। भैया हम जाइ छियै तऽ। जाउ ना तऽ भैया के ठीक है, छोड़ देलियै तऽ जाउ ना अहाँ, चलू घरे पर। और हम की देबो? अइयो हम सार के हम काटि देबै से ककरा? कहि दै छियौ, आ सधुरनी के। सरोजनी के? हाँ। यो कथी ले मारबै? कथी ले काम करबै छी तोरा से तें? बुझियौ हाँ? नहि करब हल्ला। हाँ। कतऽ छौ ई? सब है घरे पर अखन। आइए हम बता दै छियौ ओकरा है। एक जुग जाय गेलै बकरी लऽ कऽ बकरी चरबै लए, से अखन तक नहि एलै हन, अखन तक नहि एलै। अयतै तब ने सबेर सकाल भनसा भात करतै। हमर हमरा कोनो काम करऽ में बड असकत्ती लगैया, बड असकत्ती लगै है। तेहा दुआरे न रखने छी दाइ के कि एतऽ रहत तऽ टहलटी करत करत खाने पीना बना देत। नहाइत जे रहै छी तऽ हमरा साड़ी धोला नहि नीक लगैत रहैया, आ पहिरला बड नीक मन करत, एहन साड़ी पहिनब, ओहन साड़ी पहिनब, ओ सब करैत हमरा कनिको नीक नहि लगैया, कोनो काम करऽमे मन नहि लगैया। तें दुआरे दाइके रखने छियै, रहत तऽ सबटा काम धंधा करत, हमरा नहि करऽ पड़त। आ नहि तऽ रहऽ देबै सब दिन। हम कहै छी एतै रहू, एतै नहि तऽ सब दिन रहू आ बना बना के खाना पीना हमरा दऽ, हम अपन खायब पियब, दुनू रंग भुजा नीक जकाँ हँसब बाजब रहब। अपना में कोई है? लेहमान। चुप यौ, कथी ला बाजै छी जोर से? तो जोर से नहीं बाजेंगे। लेहमान, लेहमान। भौजी। केना अचानक चलि एलो ये लेहमान? कुर्सी के दियौ कनि। ले ले। हे के चिकने कुर्सी। जा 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 जा, की हमरा बात? बहिन के घर वाली के आनि के बकरी चरवाबै छियै, गोबर फेकबाबै छियै आ गहूम कटवाबै छियै आ घास सब कटवाबै छियै, इएह दुआरे आनि लेलियै। ओ लेहमान, अपने छी बैठ के चिकनी। बात ई हाँ? है कि हमरा मन खराब रहे है, ताहि दुआरे दाइ के तऽ रखने छियै। हमरा नहि नीक लगैत रहे है, मन जे खराब ओबे। रहे तऽ अकेले रहै तऽ में। मोन खराब यऽ तऽ ओकर मालिक हम ई छै? देखियौ आब है के ननद केला रहे लोक के किया रहे इएह बेर कुबेर में काम। हम नहि बैसै छी, बैसू अहाँ। बैठ, खिसियाउ नहि। खिसिया। किया खिसियाइ छियै? कथी ला छी? साल कहाँ जा? उ काज पर गेल छथुन। कहाँ गाड़ एलखुन काज पकड़ो, पर से? गाड़ फाड़ि देबै। कोई म्या गै म्या। यौ। एना बात करे सर के बारे में बोल ना। यार। हमरा भाई के कथी ला एहन गारि दै छियै? गाड़ि नहि देबै? अहाँके कते खटबैया कते? ये दाइ केहना हाँ? केहन है, केहन केहन गाड़ पर है यार। अहाँके जे हमरा बड सुख होइया तऽ देखलू तऽ की सुख होइया से। आइए कनि अहीं कहियो तऽ नैहर में जे लोक रहतै तऽ काम काज नहि करतै? बैस के अब खाइ तऽ छै। बेटी जाटी है तऽ काम काज केलकै तऽ की भऽ गेलै? कोन सा पहाड़ टूटि पड़लै? कथी? शादी आँय? विवाह क्या करै छी? बैसैये दू फ्री दुआरे ने पैसा के कहियो औते तऽ खेतै बैस। अहाँ बैसू आराम से, आब अइली आँय? 2-4 दिन रहू नीक जकाँ दुनू कथी? प्राणी। हमरा कमी या से अहाँ तऽ रहब, हाय नौकर बनि कऽ रहब अहाँ तऽ। हम कहाँ कहै छी नौकर बनि कऽ? नौकर बना कऽ तऽ रखने छियै। तोरे धरला दाइ छिते है तऽ अहाँ किया नौकर बनबै? हमरा ओते जरूरत नहीं कि बाप रे अहाँ नौकर बाप, बनबै। ये भौजी। फेर कहैया कहलहुँ बतियाइए। की कहै छी, बकरी चरबै छलियै रोड के काते काते। से तऽ ओते दूर किया लागि गेल? आ से लेमनमा अहाँके देख लेलक आ ओतै से हमरा बात कहैया, बड्ड बात बड्ड कहैया। कोई म्या और ऊपर गई। से दोसरा हमरा गाँव के दियोर सब नहीं है, उ सब कहिया ने कहिया देख लेलकै गोबर फेकैत, घास काटैत, उहे जाके कहि देलखुन। आये दाइ, तऽ फेंक देलियै घास तऽ कत जाति गोबर फेंक देलियै तऽ की भऽ गेलै? घास काटि लेलियै तऽ की भऽ गेलै? बकरी चरा लेलियै तऽ की भऽ गेलै? ओहि आइ अपन नैहर के काम नहि कर सकै छियै? ओहि खातिर हम कहलियै ये, ओहि खातिर बड पिनकै छथुन ई। कहै छियै, कहै कन कि इएह सब करै लए एतऽ आबै छ नैहरामे। रुकू, हम कहै छियै। आयो लेहमान, ओते हाँ। जेना पिनकै छै बात पर, घास काटि लेलकै चाहे कुछो करि लेलकै तऽ कोन बड़का पहाड़ टूटि पड़लै, कनि कहियौ तऽ। हमरा इज्जत पर पड़ि गेल। इज्जत पर कथी पड़ि तऽ गेल? पड़ि नहि गेल? कथी पड़ि गेल? कए गो हमरा रोड पेरा कहलक लोक सब, एना एना करबाबैया, चेहरा देखै छियै तऽ एकदम दुबरा गेलै हन करैत करैत। ये ये चुप, दुबरा चुप गेलै करै छी। कहाँ ना? अपने तऽ मोटा गेल। आ तऽ कोटा के चाउर के भात खाइत खाइत मोटा गेला, घर वाले कहने दुबरा अहाँ गेल। खाइ छियै कोटा के, हम खाइ छियै किनौआ। अहाँ खाइ सब तुलसी फूल खाइ छियै हम। अहाँ खाइ सब तुलसी फूल। आँय? हम खाइ छी कोटे के चाउर। नहि बाजू, नहि बाजू। चलू, एतऽ नहि रहै के छै, चलू। जा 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 जा। आब अखन हम केना नहि जाइ जेबै? छी। ये ये ए ए ए, एना किया कहै छी? एना नहि किया नहि, हम कहै एतऽ छी? नहि रहबै। नहि, साँझ के नहि लऽ जाबै। टेम्पुओ नहि मिलत। कथी ने नहि मिलतै? अभी सब चीज मिलतै। कनि हमर बात सुन ले, हमर बात सुन ले। नन दोस्त केहन भऽ गेल छै अहाँ ये? कनिको हमरा पर माया दया नहि अबै है कनिको? अहाँ माया पर कथी के हमरा माया आया? मन खराब यऽ, हमर मन नहि लगैत मन रहैया। खराब यऽ। कोई काम करब मन नहि लगैत रहैया हमरा। जेबै कि नहि जेबै? 8-10 दिन रहत हाँ? तकर बाद कम लऽ से जायब। कम आब भिनसर चलब, आइ भरि तऽ रहि जाउ ने नहि राति। हमरा रहके आइ घरमे हम जिंदगीमे नहि एबै, थूक जा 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 जा, ई कथी कहै छियै? एहन हम नहि बुझै छी। हमरा नहि नीक लगैत रहै काम काज करते, मन ये नहि नीक लगैत भौजी रहै। मनैयो ने ये। चलू ने। नहि लऽ कऽ जाउ ने ये। ये नहि लऽ कऽ कहियौ जाउ। ना। लऽ जेबै अखन के अखन। नहि लऽ कऽ जाउ ने, रहऽ दियौ ने हमरा। नहि, हम नहि रहऽ देबै। कहाँ चलि जेबै? फेर काम काज घर के के करतै? के बकरी चरेतै, के हमर गोबर बहिन के फेकतै? दोसर कोई खेनाहार आ तो आबि कऽ नौकर बनत? या ले, हमरा हाँ? रहऽ दियौ ने, रहऽ दियौ हे, रहऽ यो दियौ। नहि, कम से नहि। कम ये। बेगो लै दिया ना अपन। लिअ बेग, बेग लिअ जल्दी। अहीं कहिया लऽ के दाइ के आबै। लऽ कऽ चलि जेबै तऽ हमरा घर के काम के करतै? हमरा नहि करऽ मे कोई नीक लगैए। कोरा नहि करा, ओकर मालिक हम नहि छी। अहाँके सर जे भोर भोर जाय उठि कऽ काज करऽ के देतै? नाश्ता दुनिया बना जाइए, सार के हम नाश्ता छी। बना कऽ के देतै ओकरा? हम ही भाग लेने छी अहाँके। चलू। हाँ? चलू, दाइ, नहि रहै देबै अहाँ तऽ हिनकर- चलू। अहाँ हिनकर बात मानि गेलै, नहि ने जाउ। तऽ हमर बात नहि मानतै तऽ अहाँके बात मानत? ये आब हमरा हमरा जे छोड़ि देत ई घर वाला तऽ हम जिंदगी भरि नैहरे में रहब। हमरा घर के काम काज के करतै दाइ ये? दूर जाओ, इएह काम काज खातिर तऽ हम एते बात सुनलहुँ अपना घर वाला से। ये देखियौ जल्दी तऽ चलि आउ। सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखियौ तऽ सही में हमर घर वाला कहै छथुन, अरे रहना है तो अपना घर पर रहो, नूने रोटी खाओ, लेकिन सासुर में रहो। नहीं रहा क्या दिन के लिए, 4 दिन के लिए, जिंदगी भर के लिए तऽ सासुरे हेतै यौ। ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ, नैहरामे आबि कऽ बैठ गेलहुँ, तेहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। सासुरमे नूने रोटी खायब, लेकिन सासुरमे रहब।